बाटे घाटे फुलायल एहि फूलके अहाँ अवश्य देखने हैब, मुदा सम्भव छै जे जीवनक एहि आपाधापीमे तेना भऽ कऽ नहि देखने हैब जेना हम देखा रहलहुँ अछि वा देखाबऽ चाहि रहलहुँ अछि। एहि फूलके गौरसँ देखियौ, एना लगै छै जेना उज्जर दप दप कागत पर लाल रोशनाइसँ प्रकृति एकटा प्रेम पत्र लिखलक अछि, बाट बटोहीक नाम। सम्भव छै जे हमरा लग, अहाँ लग, एहि दुनिया लग समय नहि हैत, मुदा एहि फूलके मुस्किया लेल खूब समय छै। से जखन ई हेज बान्हि कऽ फुलाइत अछि तऽ लगैए जे गाम सबटा ईर्ष्या द्वेष त्यागि कऽ बस बसातमे आपकताक सुगन्धि पसारि देबऽ चाहैए। एकर ई छोट छोट दुधिया पंखुड़ीके देखू, एना लगैए जेना कोनो नवकनिया ललकी टिकुली साटि अपन परदेसियाक बाट तकैत हो। से ई फूल उज्जर आ लाल रंगसँ प्रेम लिख रहल अछि, अगबे प्रेम। वस्तुतः ई भैंटक फूल अछि। एकरा बूझल छै जे ई ने ककरो दलान परहक कियारीक शोभा बनबा योग्य अछि आ ने एकरा ककरो बालकनीमे अगधेबाक अधिकार छै। एकरा इहो बूझल छै जे एकर सुन्दरताके निंघारबाक लेल ककरो पलखति नहि छै, मुदा ई तैयो फुलाइए, नित्तहु फुलाइए। ई निस्वार्थ प्रेम नहि तऽ आर की छै? से आब जखन कखनो बाट चलैत काल, बाध बन घुमैत काल ई फूल देखी तऽ एक्कहु क्षण लेल रुकब अवश्य, भरि मोन निंघारब ने एक बेर, सहजहि अहाँक ठोर पर फुला जायत मुस्की।